एहन शहीद जिनकर ई नाम पूरे भारतमे जते भी धानुक समाजक लोक छै सब आइ श्रद्धांजलि सभा आयोजित केने छै प्रत्येक जगह। लेकिन हमरा मधुबनी जिलाके जते भी बड़का जनप्रतिनिधि छथि, आजुक एहि कार्यक्रमके जे मुख्य अतिथि छथि नहि पहुँचला, ताहि दुआरे हुनका सबके हमरा मालूम अछि, लेकिन हुनका सबके नहि अयला, ई बहुत दुखद गप अछि। और आइ जे अमर शहीद रामफल मंडल जी के शहादत दिवस अपना सब मना रहल छी, हिनकर श्रद्धांजलि तखने पूर्ण हेतनि जखन हुनकर जे किछु परिजन सब एखन सीतामढ़ी जिलामे जे बाजपट्टीमे छथिन, हुनका एखन तक जेना हम कतहु पढ़लहुँ जे रहैके लेल घर नहि छै, कोना खेथिन, धियापुताके कोना पढ़ेथिन, हुनकर कोनो ठीक नहि छै। ताहिमे अगर हमसभ सब आदमी जते एतऽ उपस्थित छियै, हमर मंत्रियो जी गेल छलखिन ओहिठाम, लेकिन कहलखिन, आश्वासन देलखिन, लेकिन नेताके जे आश्वासन होइ छै अहाँ सब बुझिते छियै, आश्वासन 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 मात्र। लेकिन हमसभ आइ एहिठाम एकटा अथी करी, संकल्प ली जे जतेक जिनका जतबे हुए एकटा कोष बना हुनका परिवारके सहयोग करी, वएह सच्ची श्रद्धांजलि हेतै। बस एही साथ हम अपन वाणीके विराम दै छी। अमर शहीद रामफल मंडल अमर रहे। जय हिंद, जय भारत। आइ जे ई शहादत दिवस श्रद्धांजलि समारोह जे है अमर शहीद रामफल मंडल जी के उपलक्ष्य में, की कहऽ चाहै छी आइके दिन? नहि, ई हमर अखण्ड भारत बिहारके पहिल शहीद छलथि जे फाँसी पर अहाँके चढ़ला, ओ अहाँके धानुक जातिसँ छलाह। आओर हमसभ ताहि दुआरे धानुक जातिके लोक हम हुनकर श्रद्धांजलि अर्पित कऽ रहल छियनि। आ हमसभ धानुक समाजमे चाहि रहल छी जे एकता बन्धुता कायम रहै आ हमसभ शिक्षित होइ, संघर्ष करै आ अपन जे अधिकार अइ संविधानमे ओ ओकरा हम जानी, तब हमसभ हमर समाज जे छै आगू बढ़त। यानी कतौ ने कतौ हिनका मार्गदर्शक के रूप में याद कऽ रहल छियै ने? ई धानुक समाजके आइकॉन छथिन मैडम, ई धानुक समाजके आइकॉन छथिन। हमसभ हुनकर एकदम पूर्ण रूपसँ हुनका हमसभ मानै छियनि आ हमर हमरा आओरके ई आइकॉन छलाह, तऽ स्वाभाविक छै जे हमरा आओरके धानुक परिवारमे आइके दिन कतेक महत्व राखै छै? आ धानुक परिवारमे आइएके दिन एकर महत्व छै जे आइ शहीदके नामपर एतऽ देख लियौ अहाँ उपस्थिति धानुकके जे कतेक उपस्थित छथि एहि सभामे। अहाँके मंगनी लाल मण्डल जे अहाँके पूर्व M L A, M P आओर सांसद रहि चुकल छथि आ मंत्री रहि चुकल छथि, डॉक्टर, इंजीनियर, समाज सेवी, मुखिया, प्रखंड अध्यक्ष, यानी सैकड़ोमे अहाँ देख लियौ जनसंख्या उपस्थिति देख लियौ जे आइ हुनका प्रति कते लोकके श्रद्धा छनि आ धानुकमे कतेक जागृति छै से अहाँ उम्मीद की करै छी जे धानुक परिवारमे जे रामफल मंडल जी जकाँ कतेक बेटा जन्म लै? बहुत बहुत आब छै। आब अहाँके एहिके लेल अहाँके बहुत एक हमरा परिवारमे अहाँके एकदम बहुत छै जे आब हुनकर ईके पूरा करतनि, हुनकर कमीके हमसभ भरपाइ करब, ताहिके लेल बहुत नौजवान आब अहाँके तैयार छै। हमर नाम है जयप्रकाश मंडल, चंद्रडीह मुखिया, मुखिया संघ के प्रखंड अध्यक्ष। आ धनुष परिवार से की कहऽ चाहै छियै जे शहीद जे रामफल मंडल जी छथिन हुनका जकाँ कतेक बेटा जन्म लिअ? जी, अमर शहीद रामफल मंडल सादर दिवस श्रद्धांजलि समारोह में हम पूरे जिला के धानुक सब आइ के दिन संगठित भेलहुँ हैं आ पूरे मधुबनी जिला के धानुक जते भी छी हम सब शहीद रामफले मंडल छी। कते कैसे नहि, हम सब धानुक रामफले मंडल जी छी आ हम सब मिलकऽ रामफल शहीद रामफल मण्डलके सादर दिवस मना रहल छी आओर हम सब एकत्रित भऽ रहल छी पूरे जिला बिहारके धानुक, आओर हमसब अहाँके सरकारसँ माँग करबनि जे हमरो सबके कोनो स्थान देल जाय आओर रामफल मण्डल जीके नामपर। कोनो अवकाश प्राप्त डेट फिक्स कयल जाय जे ओहि दिन हुनका नाम पर बिहार सरकार छुट्टीके दिन रखथिन। तैँ हमसभ ई कार्यक्रम कऽ रहल छी। विनोद मंडल, धानुक समाज के जिला सचिव, मधुबनी। आइ के दिन की कहऽ चाहै छियै? आइ के दिन हम ई कहै चाहै छियै कि आइ रामफल अमर शहीद रामफल मंडल जी के शहादत दिवस हमसब मना रहल छी। पूरे मधुबनी जिलाके धानुक समाज सब मिलकर हमसब एकत्रित भेलियै और बिहार सरकार से हमर सबके एकेटा मांग है कि मधुबनी जिला मधुबनीमे अमर शहीद रामफल मंडल जी के नाम पर एक मेडिकल कॉलेज का जैसे व्यवस्था बिहार सरकार करे और इसके लिए हम बिहार सरकार और केंद्र सरकार दोनों से हम लोग माने निवेदन कर रहे हैं कि मधुबनी में एक अमर शहीद रामफल मंडल जी के नाम से एक मेडिकल कॉलेज का जैसे व्यवस्था किया जाए ताकि लोगों को मेडिकली सुविधा हो, क्योंकि यहाँ जो है मेडिकली सुविधा के लिए अभी भी दिक्कत है, जिसको दरभंगा जाना पड़ता है, दूरी है, तो इसीलिए इस शहर में एक मेडिकल कॉलेज की मांग करते हैं अमर शहीद रामफल मंडल जी के नाम पर। बहुत बहुत।